हम कुसुम झा छी। आइ हम अहाँ सबके बतबै छी जे चटनीके बारेमे। तऽ बहुत भेराइटीजके हम चटनी बतायब। लिखने रहियै कतेक बहुत भेराइटी जे एखन हमरा ध्यानमे नहि अइ, आओर हम लिख कऽ बतायब। बहुत रङ्गके चटनी हम डालनहो छी, 2-3 रङ्गके। आओर काल्हि परसूमे हम बनेलहुँ हेँ। एहिठिना महाराष्ट्रमे बनबै छै मूँगफली, अपने सब कहै छियै जकरा, तकर से चटनी। ओकरा भूजि कऽ मिरचाइ, कनि धनी दऽ देलहुँ, अक्खा धनी भुजऽमे। जीर भेल तऽ जीरो धऽ देलहुँ आ लहसुन एहिमे मेन फेवरेट होइ छै लहसुन। ईसभ डालि कऽ से ओकरा आ मिरचाइ कनि कड़गर कऽ सूखल मिरचाइ दऽ कऽ सभ भूजि लेलहुँ। भूजि कऽ आ जेना तीसीके अथी मसाला, सुखायल तिलके गाँव सभमे करै छलियै सुखायल चटनी एहिना डिब्बामे। एखन हम लायब डिब्बा तऽ ओतऽसँ बिसरि ने जायब तऽ खिस्तान भऽ जेतै। कहियो हम ओहो देखायब तऽ ओकर सूखा अथी। ओसभ तऽ तेलो मिला कऽ राखि दै छै, लेकिन हम तेल नहि मिलैए, किएकि तऽ ओ जे सिंगदानामे तेल रहिते छै, तऽ ओहिमे हम तेल नहि। आ ओ सुखायल चटनी जे कखनो अहाँके किछु खाइ छी तऽ सुखायल कनि ज्यादे नीक टिकै छै। तऽ ओ चटनी जे छै से हम बनेलहुँ हेँ आओर अहाँ सबके देखेबो करब। आओर बहुत डिजाइनके चटनी सब, मिथिलाके सेहो चटनी, आओर मुम्बइमे हम चटनी सब कएटा डालनहो छी। आओर अपन अपन यूज केलहा हम अहाँ सबके बतबै छी। हमरा नीक लगैए, हमरा बच्चाके नीक लगैए, आओर हम दोसरोके दै छी तऽ ओ आदमी सब कहै छथिन जे हँ ठीक अइ अहाँके। तऽ ओ आओरो प्रयोग कयल जे कहै छै, प्रैक्टिकल कयल चीज सब हम बतबै छी आओर हमरा नीक लगैए, तऽ अहूँ सब कऽ कऽ देखबै, नीक लागत तऽ अथी करब। तऽ जीहमे जे छै से कनि हमर बाबा कहै छलखिन हेँ जे कोनो तरकारी तीमनपर कनि जीहमे चहटगर लागल, मने कड़ुगर चहटगर लगै छै, तऽ ओ खाना जल्दी हजम होइ छै आ नीके रहै छै। आ कनि बेसुआद भऽ जाइ छै, जेना नून कम भऽ गेलै, किछु अथी कम भऽ गेलै, तऽ लोकके बेसुआद भऽ जाइ छै तऽ खायल नहि होइ छै। तऽ ओ चटनी हम बहुत भेराइटीजके एखन हम नाम नहि बतबै छी, आओर हम 2-3 टा डालनहो छी आ एक पहिल नम्बर ई डालि रहल छी। आओर हम बहुत भेराइटीजके चटनी सब अहाँके सबके लऽ कऽ आयब। आओर अहाँ सब ई सिंगदानाके चटनी कहलहुँ हेँ, नारियलके चटनी, अंगूरके चटनी, आमके चटनी, तीसीके, एतऽ अलसी कहै छै। तऽ किछु हमरा महाराष्ट्रोके बाजऽ पड़त, किएक तऽ आब एगो दूगो महाराष्ट्रियनो सब हमर जे देखैया तऽ ओकरो सब कहै छै हमहूँ सब देखै छियौ, तऽ किछु ओहियोमे हमरा करऽ पड़त। अलसीके चटनी एगोटाके देखलियै जे अलसी लेलकै तऽ अलसीके भूजि कऽ खायब। हम कहलियै एकर तरकारियो बनै छै चटनी। ओ कहलकै केना? आब ओकरा हम दऽ एबै से हमरा बनबै छी, हमरा ध्याने नहि रहैया, कहियो किछो रहैया। तऽ एहि लए हम बहुत भेराइटीजके छै जे हमर पेज सब देखै छै, तकरा सबके बहुतके नीक लगै छनि। हम देखलियै 11 रङ्गके पालकके देलियै, आओरो रङ्ग सब बनै छै, लेकिन 11 रङ्गके देलियै तऽ जाहि सबके हम नहि उम्मीद करै छलियै ओहि सबके ज्यादे व्यू बढ़लै। जकर सबके उम्मीद करै छलियै जे ई सब नीक लगतै तऽ ओकर सबके कम एलैया। तऽ कोनो बात नहि, आओर अहिना देखब आओर बनाकऽ खाकऽ आओर बतायब। आओर रङ्ग सबके हम डिजाइनके ओहो सब देब। आओर चटनीके आब हम ज्यादे जोर करै छी जे चटनी अहाँ सबके रङ्ग रङ्गके, किएक तऽ आब चैती एलै तऽ चैतीमे आदमीके से कनि चटकदार जीह जे छै से चहटगर चीज अन्दर घोटाइ छै, आ चहटगर नहि लागत तऽ केहनो खाना रहतै तऽ मिलतै। ताहि दुआरे चटनी रहैके चाही। भात दालि तरकारी तीमन या रोटी सब्जी जे कनि चटनी धऽ दियौ, जीभमे लगा लियौ तऽ ओकर अलग। आब तऽ आमके चटनी, आमोके चटनी कते वेराइटीके बनै छै। तऽ ईसभ हम डालब आओर अहाँ अहिना देखैत रहू। जय मिथिला, जय मैथिली। अहिना स्नेह प्रेम बनौने रहब, लाइक कमेंट करैत रहब, सब्सक्राइब बढ़ायब। आओर जतेक हमरा अबैए से बहुत चीजसभ हमर अछि राखल स्टॉकमे, डालब। कतेक कतेक खराबो कहै छथि, कतेक बड़ाइयो करै छथि। तऽ इएह हम कहलहुँ, मूँगफलीके चटनी एतऽ सिङ्गदाना कहै छै आओर तऽ गाँव सबमे मूँगफली कहै छै। तऽ एकर मूँगफलियोके कते वेराइटी बनायब सेहो बतायब। जय मिथिला, जय मैथिली।